अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। कांग्रेसक राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे मनरेगा योजना केर लऽ के केंद्र सरकारक कड़ा आलोचना कयलनि। ओ कहलनि जे मनरेगा केर समाप्त करब महात्मा गांधी के नाम आ ग्राम स्वराज्यक विचार के मेटाबै के कोशिश अछि। एहि दौरान ओ पीएम मोदी के चाय वाला दावा पर सेहो जमि कऽ निशाना साधलनि। खड़गे सरकार पर गरीब लोकक हक छीनबाक आरोप लगौलनि। चाईबासा जिलाक सारंडा वन क्षेत्र में बृहस्पति के सुरक्षा बल आ नक्सली संगठन के बीच नक्सली विरोधी अभियान के तहत भयंकर मुठभेड़ भ गेल। ई मुठभेड़ छोटा नागरा थाना क्षेत्रक घना आ दुर्गम जंगल में तखन भेल जखन नक्सली के मौजूदगी के गुप्त सूचना के आधार पर सुरक्षा बल संयुक्त अभियान चलेलक। अपने के जनतब दी जे मुठभेड़ में 1 करोड़ रुपया के इनामी नक्सली अनल सहित 910 अन्य सहयोगी के मारल जेबाक खबर अछि। प्रयागराजक माघ मेला में ज्योतिष पीठक शंकराचार्य स्वामी अभिमुक्तेश्वरानंद सरस्वतीक संग भेल दुर्व्यवहारक मामला शांत होयबाक नाम नहि लऽ रहल अछि। एहि बीच शिवसेना के सांसद संजय राउत एहि पर बड़का बयान देलनि आ हिंदुत्वक बात करे वाला लोक पर गंभीर आरोप लगौलनि। ओ कहलनि जे शंकराचार्य मजबूती सँ आ खुला रूप सँ अपन बात राखैत छथि आ शायद एहि कारणे किछु लोक के हुनकर बात नीक नहि लागैत अछि। आईसीसी केर अल्टीमेटम के बावजूद बांग्लादेश फेर सँ कहलक जे ओ भारत में टी20 विश्व कपक मैच नहि खेलत। ढाका में बृहस्पति के बांग्लादेश क्रिकेट बोर्ड आ खिलाड़ी सभक अंतरिम सरकारक खेल सलाहकार आसिफ नजरुलक संग बैठक भेल। एहि बैठकक बाद बीसीबी के अध्यक्ष अमीनुल इस्लाम बुलबुल कहलनि जे हुनकर रुख स्पष्ट अछि। आसिफ नजरुल संग भेल बैठक में बीसीबी अध्यक्ष अमीनुल, सीईओ निजामुद्दीन संग बांग्लादेश टीमक किछु खिलाड़ी सेहो शामिल छलाह। भागलपुर के 20 से 25 जीविका दीदी जदयू के कार्यालय के बाहर पहुंचल छलथि। ओ सब कहलनि जे नियम के अनुसार आवेदन केलथि मुदा फंड नहि भेटल अछि। अपने के जनतब दी जे बिहार विधानसभा चुनाव सँ पहिने मुख्यमंत्री नीतीश कुमार राज्यक महिला के एकटा पैघ उपहार देने छलाह। मुख्यमंत्री उद्यमी योजना के तहत रोजगारक लेल कतेको महिला के खाता में 10-10 हजार रुपया ट्रांसफर कयल गेल छल। ई पैसा 1.5 करोड़ सँ बेसी महिला के खाता में ट्रांसफर कयल गेल। ओना जीविका सँ जुड़ल कतेको महिला अखनो वंचित छथि। फलस्वरूप बृहस्पति के ओ पटना में विरोध प्रदर्शन केलनि। बिहारक राजधानी पटना में भेल मुठभेड़ में लॉरेंस बिश्नोई गिरोहक बिहार प्रभारी के मृत्यु भ गेल। एहि पुलिस कार्यवाही में आरोपी घायल भ गेल। आरोपी पर पहिने सँ 3 दर्जन सँ बेसी आपराधिक मामला दर्ज अछि। व्यवहार न्यायालय बेनीपुर के नवका भवन में न्यायिक काज प्रारंभ भ गेल अछि। प्रधान जिला एवं सत्र न्यायाधीश शिव गोपाल मिश्र विधिवत न्यायिक काजक शुभारंभ करैत सब न्यायिक पदाधिकारी, अधिवक्तागण आ वादकारी सबके शुभकामना देलनि। ओ कहलनि जे ई भवन बेनीपुर अनुमंडलीय क्षेत्रक लोक सभक लेल अमूल्य धरोहर अछि आ न्यायालय भवन आ परिसर के स्वच्छ राखबाक जिम्मेदारी सभक अछि। मधुबनी के राजनगर प्रखंड के चिचिरी कानूनगो स्थित सार्वजनिक पुस्तकालय प्रांगण में श्री श्री 108 श्री सरस्वती पूजा नवयुवक समिति द्वारा मनाओल जा रहल सरस्वती पूजा के ल के बृहस्पति दिन कलश शोभा यात्रा निकालल गेल। ई कलश शोभा यात्रा चिचिरी कानूनगो स्थित पुस्तकालय प्रांगण से निकल के राज पैलेस स्थित पवित्र पोखरि सं जल भरि के गंज चिचिरी बुजुर्ग होइत चिचिरी कानूनगो पूजा स्थल धरि पहुंचल। बिहारक शेखपुरा में दरोगा भर्ती परीक्षा के दौरान एक बेर फेर एकटा पैघ धोखाधड़ी के खुलासा भेल अछि। पुलिस दोसर अभ्यर्थी के बदला में परीक्षा देबाक आरोप में रंगे हाथ मुन्ना भाई सहित 3 गोटे के गिरफ्तार केलक अछि। चौंकाबे वाला बात ई अछि कि एहि पूरा गिरोहक मास्टरमाइंड एगो महिला बताओल जा रहल अछि जे नालंदा जिला के निवासी अछि। सीएम साइंस कॉलेजक राष्ट्रीय सेवा योजना यानी कि एनएसएस इकाई द्वारा आयोजित साप्ताहिक स्वच्छता अभियानक चारिम दिन महाविद्यालय परिसर में व्यापक स्वच्छता अभियान चलाओल गेल। एहि अवसर पर परिसर में उगल जंगली घास आ अवांछनीय पौधा के हटेबाक संग विभिन्न स्थान पर बिखरल प्लास्टिक के बोतल, प्लास्टिक के थैला, डिस्पोजेबल ग्लास, प्लेट ओ अन्य अपशिष्ट पदार्थ के एकत्र क उचित रूप सँ निस्तारित कयल गेल। ई कार्यक्रम महाविद्यालयक प्रधानाचार्य प्रोफेसर संजीव कुमार मिश्र केर कुशल मार्गदर्शन आ एनएसएस कार्यक्रम पदाधिकारी डॉक्टर युगेश्वर साह के नेतृत्व में संपन्न भेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।